नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। मिथिला में खास कऽ दरभंगा पर्यटनक केंद्र रहल अछि। एकरा देखैत समस्तीपुर रेल मंडलक अति महत्वपूर्ण जंक्शन दरभंगा जंक्शनक बाहरी लुक बदलल जा रहल अछि। आब दरभंगा जंक्शनक बाहरी स्वरूप ऐतिहासिक कामेश्वर सिंह विश्वविद्यालयक भवन जकाँ दृष्टिगोचर हैत, जकरा लेल युद्ध स्तर पर काज कयल जा रहल अछि। जनतब कराबी जे वर्ष 2019 में तत्कालीन डीआरएम आर के जैन दरभंगा जंक्शन के कामेश्वर सिंह विश्वविद्यालय भवनक स्वरूप में तैयार करबाक योजना बनौने छलाह। परिणामतः 44.5 लाख टकाक लागत सँ जंक्शनक भवन जीर्णोद्धार काज जारी अछि। आब जाकऽ दरभंगा जंक्शनक बाहरी लुक कामेश्वर सिंह विश्वविद्यालय जकाँ देखाय लागल अछि। रेलवे अधिकारी लोकनिक मानी तऽ एहि काज में लॉकडाउन व्यवधान अवश्य उत्पन्न केलक, मुदा एकाध सप्ताह में काज पूर्ण कऽ लेल जायत। अर्थात एकाध सप्ताहक बाद पूर्णतः दरभंगा जंक्शन कामेश्वर सिंह विश्वविद्यालय भवन जकाँ देखाय लागत। तऽ मिथिलाक सांस्कृतिक सौंदर्यीकरण के दृष्टिए भारतीय रेल द्वारा उठाओल गेल एकटा महत्वपूर्ण डेग कहि सकै छी जे दरभंगा जंक्शनक बाहरी लुक आब ऐतिहासिक कामेश्वर सिंह विश्वविद्यालयक भवन जकाँ दृष्टिगोचर हैत। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।